शिक्षकके राजनीति कहियासँ शुरू भेलै? हमर शिक्षकके राजनीतिक शुरुएसँ केलियै। अच्छा। कैलाकि हमरामे कुछ एहन लीडरशिपके, जेना अपना विद्यार्थीमे रही तऽ हम अगुए रही, खेलो कूदमे हम अगुए रही। तऽ टीचरमे की भेलै अहाँके, तऽ सिरहा जिलामे तऽ हमरा सब पहचाने, लेकिन धनुषा जिलामे हमरा नहि पहचाने। तऽ एक बार जे अपनेके जे आन्दोलन भेलै, जँ तऽ आन्दोलन भेलै, सरस्वती स्कूलसँ निकललै, ओहिमे पुलिस बहुत बड़ा दमन केलकै। ओहिमे गाँधीजी सबके, बहुत टीचर सबके जे लालटेन जुलूसमे एकरा सबके जे छै अपनेके की केलकै, बूट सब कुचलकै। तऽ ओहि समयमे हमहूँ की भेलै जे मतलब अब युवराज खाती जी छलाह, ओहिमे सब टीचर सब जे हमरा अगाड़ी राखि देलक। आब हमरा अगाड़ी राखि देलक, संघर्ष भेलै, सब टीचर सब भागि गेलै, बहुत भागि गेलै। लेकिन हम सुन की भेलै, पकड़ेली। पकड़ाके बादमे जिला प्रहरी कार्यालयमे हमरा सबके थुनि देलक। थुनि देलाके बादमे जे 10 बजे रातिमे एस पी साहेब बजलकै जे 2टा टीचर आउ ने, 2 जना टीचर। आ डरे कोइ नहि जाइ, कैलाकि तऽ पहिने मारने रहै। लेकिन हम हिम्मत कऽ गेली। जब हिम्मत गेली तऽ हमरा सब डिबेट भेलै, किएक आन्दोलन, हमरा सबके जे केन्द्रके आह्वान है, है ने। विभिन्न डिबेटके बाद हमरा छोड़ि देलक। जब हमरा छोड़ि देलकै तऽ लोक पहचान भेलै जे भाई इहो हिम्मतगर आदमी है। ताहि दिनसँ हम अहाँके शिक्षक संघके। ई कतेक सालके बात हेतै सर? 38 39मे याद पड़ल, 38 39मे ओ अहाँके आन्दोलन रहै। ओहि आन्दोलनमे हम तब जे छै जे टीचरके जे संगठन रहै ओहिमे सदस्य भेली। आ जहन अहाँके बहुदल अयलै 46 47, तऽ एहि डेमोक्रेट अलग भेलै, तऽ डेमोक्रेटमे हमसब संघके उपा तदर्थ समितिमे सदस्य। आ जब चुनाव भेलै तऽ हम करीब 3 बरस उपाध्यक्ष रहली। चौथा वर्षमे हम कार्य अध्यक्ष भेलियै। तब करीब 4 टर्म 16 बरस तऽ हम रहली। आ शिक्षा समितिमे तऽ निरन्तर रहली। तकर बाद नेपाल शिक्षक यूनियनके जिला अध्यक्ष भऽ कऽ पूरा टर्म। कए वर्ष रहली सर? 4 बरस।